बगल के हमरा लेल गेल जे हम कृषि पर आधारित छी आ जे एकटा नगर निगम के बहुत सारा सोर्स दऽ सकै छलियै। कतौ ने कतौ यदि मधुबनी नगर निगम में कतौ से सोर्स हेतै तऽ मेडिकल कॉलेज से पैघ सोर्स नहि आबि सकै छलियै। तऽ ई केना छुटलै, एहि पर हम अहूँ सबसे किछु पूछऽ चाहब, ई एहि बात के सरकार तक पहुँचबियौ जे ई की कयल गेल। लगै छथि, बुझलियै? से पैर छू कऽ केओ कहै छै हम, केओ कहै छै हम अहाँके बेटा छी, केओ पोता छी, सेहो कहै छथि। यानी अखन तक कोनो रिश्ता नहि, लेकिन अखन बड्ड रिश्ता जोड़ऽ वाला जुड़ि गेलैए अखन बड्ड अहाँके। एहिमे की कहल जाय? नेता तऽ सब चाहै छै जे पढ़ल लिखल बढ़िआँ सुयोग्य होइ, ओहिके लेल कहलथि हन। हमसब आदमी विचारि लै छी, हिनका देखबै जे बढ़िआँ लीडिंग कऽ रहल छथिन, बढ़िआँ कैंडिडेट हमरा सबके बुझेता, एहिपर विचार करबै। चर्चा परिचर्चा एपिसोड चलि रहल अछि। मधुबनी नगर निगम पहिल बेर बनल है जे नगर परिषद छल आ पहिल बेर चुनाव भऽ रहल अइ, तऽ मधुबनीमे बड़का महापर्व कहि सकै छियै चलि रहल अछि। चूँकि अखन हम देखैत हेबै स्क्रीन पर ई गाँव ग्रामीण कहि सकै छियै, ई जनजीवन ग्रामीण जनजीवन अछि। से गाँव पर जेना दरवज्जा होइए, दू चारि आदमी साँझ कऽ बैसैत छथि आ चाचा काका बाबा भाय सब बैसैत छथि आ एकटा साँझ कऽ जे एकटा परिचर्चा होइए की भाय तऽ की भाय, से चर्चा भऽ रहल अछि। ई पंचायत छल जे अखन नगर निगम में इंक्लूड भेलै आ कैटोला कैटोला संभुआर पंचायत ई आबैया आ जतऽ सब आदमी बैसल छथि, साँझ पहर अइ, सब आदमी चर्चा पर चर्चा कऽ रहल छथि, सोच विचारि रहल छथि आखिर के बनता, किनका चुनब। जे एकटा ग्रामीण माहौल छल आब शहरीकरण में गेला, शहर बनल है, तऽ कतेक कतेक शहर के हिनका सबके सुविधा भेटत आबऽ वाला दिन में। तऽ चली चर्चा पर चर्चा एपिसोड में करै छी। चाचा अपन परिचय देबै। अरुण राय, मेयर प्रत्याशी 1 से 45 वार्ड के जनता मालिक के हम ई कहि रहल छी कि 9 जून के 7 बजे अपन अपन सब बूथ पर जाके अरुण राय मेयर प्रत्याशी के नाम पर नल छाप जे 3 नंबर में है ओहि पर वोट दऽ के भारी से भारी मत से विजय बनाओ। हमर नाम बचनजी ठाकुर भेल आ घर हमर भेल पुरना समुआर भेल। आ नवका में वार्ड नंबर 39। 39। अखन मधुबनी नगर निगम में बड़का महापर्व चलि रहल अछि। हमरो बुझल अइ गप ई। बुझल अइ? हँ, अहाँ तऽ अंतिम घड़ी पहुँचलहुँ हँ जे सब केओ गेलाके बाद। गेलाके बाद, लेकिन रंग रंग के तऽ नेता सबके अखन बड्ड देखैत हेबनि, काका मामा चाचा हाथ जोड़ कऽ बड़ा आबैत हेता, नीक बहुत अखन माहौल लागैत हैत। एखन डेली गोर लगै छथि, बुझलियै? से पैर छू कऽ केओ कहै छै हम, केओ कहै छै हम अहाँके बेटा छी, केओ पोता छी, सेहो कहै छथि। यानी अखन तक कोनो रिश्ता नहि, लेकिन अखन बड्ड रिश्ता जोड़ऽ वाला जुड़ि गेलैए अखन बड्ड अहाँके। एहिमे की कहल जाय? से लऽ कऽ भारत देश तक देखै छियै सौंसे सब नेताके जहन वोट लेबाक रहै छै तऽ पैरो पकड़ि लै छै, आ तकर बाद अहाँके दर्शन कहाँ दै छै केओ। आ पंचायत में छलहुँ हेँ शंभुआर पंचायत में, आब नगर निगम में अहाँ सबके जोड़ल गेल है, तऽ ई सरकार के सही डिसीजन छलैया जे अहाँ सबके जोड़ल गेल प्रशासन के द्वारा, या गलत, या अहाँ सब बहुत खुश छी? देखियौ, एहि चीजसँ तऽ हमसब बहुत ज्यादा खुश नहि छी, एहि दुआरे जे हमसब सबसँ पहिले कृषि इलाका ई जगह छै और कृषि इलाका के जगह के अधिग्रहित कऽ लेल गेलैए नगर निगम में, तऽ सबसँ पहिले तऽ जे कृषि पर आधारित छलनि, जे आइ काल्हि कृषि से हुनका सोर्स भऽ रहल छलनि, ओहिमे हुनका टैक्स देबऽ पड़तनि। सबसँ पहिल समस्या हुनका आबि गेलनि। दोसर बात ई जे नगर निगम के जे अधिग्रहित कयल गेलैए नया मे, ओ बहुत बेकार तरीका से कयल गेलैए। अहाँ देखैत हेबै, चूँकि अहाँ एकटा पत्रकार छी, कि रोड के अहाँ एहि साइड नगर निगम में लेल गेलैए, ठीक रोड के ओहि साइड नगर निगम में नहि लेल गेलैए। कतौ ने कतौ सरकार के एहिमे प्रश्नचिन्ह लागि रहल छै। हम मेयर प्रत्याशी अनुजा झा अहाँ समस्त मधुबनी नगर निगमवासी से अनुरोध करैत छी कि अपन बहुमूल्य वोट अपन छाप कपलेट छाप क्रमांक संख्या 1 पर अइ, ओहि पर बेसी से बेसी वोट गिरा कऽ विकसित मधुबनी लेल अपार बहुमत से हमरा विजय बनाउ। यानी अगर सीमांकन भेलै से गलत तरीका बहुत ही गलत तरीका से सीमांकन भेलै, जे हमरा सबके घर के बगल में नगर निगम के जे सबसे बड़का सोर्स दऽ सकै छलियै मेडिकल कॉलेज, ओ मेडिकल कॉलेज के नहि लऽ कऽ हमर सबके जे कृषि आधारित जगह छलै तकरा नगर निगम में अधिकृत कयल गेलै। बहुत नीक बात कहलियै जे मधुबनी मेडिकल कॉलेज जे अपना आप में नाम छै, और जस्ट एहिसँ पहिले अहाँ शंभुआर पंचायत से पहिले पड़ैया, लेकिन ओकरा पंचायत में छोड़ि देल गेल। नहि, ओ एक्चुअली शंभुआर पंचायत में नहि पड़ै छलै, ओ खजुरी पंचायत में पड़ै। जगह ई कहै लए छी जे आदमी अपन या तऽ धन बल के छै, या अपन अप्रोच से छै, या सरकार में अपन दबदबा बना कऽ जे जस्ट हमरा बगल के हमरा लेल गेल, जे हम कृषि पर आधारित छी आ जे एकटा नगर निगम के बहुत सारा सोर्स दऽ सकै छलियै। कतौ ने कतौ यदि मधुबनी नगर निगम में कतौ से सोर्स हेतै तऽ मेडिकल कॉलेज से पैघ सोर्स नहि आबि सकै छलियै। तऽ ई केना छुटलै, एहि पर हम अहूँ सबसे किछु पूछऽ चाहब, एहि बात के सरकार तक पहुँचबियौ जे की कयल गेलै। बहुत नीक बात भैया बजलखिन हेँ। चूँकि आइ हमरा समय भेटल है जे चर्चा परिचर्चा करी, चूँकि मधुबनी में अखन सिर्फ और सिर्फ चुनाव के बात चलि रहल अइ और प्रत्याशी जे मेयर पद के छथि, खास मेयर पद के जे हर घर घर जाकऽ जनसम्पर्क कऽ रहल छथि, जेना चाचा कहलथि जे अखन बेटा पोता सब बनि रहल छथि। आ तऽ एहि एपिसोडमे हिनका सबके ओपिनियन हम सुना एलियनि हेँ जे हिनका सबके ओपिनियन कोन की छनि, कोन नेताके ई सब देखै छथिन ओहि पद पर सुयोग। लेकिन भैया एकटा बड़का क्वेश्चन कऽ देलखिन हेँ। भैया की नाम भेल अहाँके? हमर नाम भेल सुधाकर ठाकुर। सुधाकर भैया एकटा बहुत बड़का नीक प्रश्न केलखिन हेँ सरकारसँ, प्रशासनसँ, जे एकटा ग्रामीण क्षेत्र अइ जे कृषि पर आधारित अइ, ओकरा सहीमे कृषिके कतेक प्रोत्साहन सरकारके द्वारा भेटैया से सब गोटे जानिते छी जे किसान फांसी लगा कऽ सुसाइड कऽ लै छथि, कतौ ने कतौ हुनका साथ अन्याय होइया। लेकिन ओहि जगहके जोड़ि लेल गेल शहरी क्षेत्रमे आओर जतऽसँ इनकमके स्रोत होइत है, जे सही मायनेमे नगर निगममे जायवला छलैया, मधुबनी मेडिकल कॉलेजके जे एरिया छै ओ एरियाके छोड़ि देल गेल, यानी ओ खजुरी पंचायतमे ही। दू कदम द्वारे, दू कदम द्वारे। हाँ, हम चाहब विशेष पर चर्चा हम फेर करब, लेकिन ओहिसँ पहिले चाहब जतेक दर्शक छी एहि वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब ताकि ई सवाल प्रशासनसँ लऽ कऽ सरकार तक जानि और ओ जवाब देथिन। अच्छा भैया, आब अहाँ सब कृषि पर आधारित छी, अहाँ सब खुश नहीं छी, लेकिन जुड़ि गेल तऽ आब विवश छी, बेवश छी। आब अहाँ सबके शहरीकरण में आबि गेलहुँ। अखन चुनाव चलि रहल अइ, 28 कैंडिडेट मेयर के, यानी सर्वोच्च पद मेयर पद अछि आ जाहि पर सबके नजर छै। आ केना देख रहल छियनि 28 गो कैंडिडेट ठाढ़ छथि आ सब तऽ जरूर आबि कऽ भैया आ माता बहिन के जरूर कहने हेता। जरूर छै, सब आदमी के आकांक्षा छनि कि हमरा मत मिले और हम एहि पद पर बैसी, लेकिन हमहूँ सब अखन तक जे भी कैंडिडेट एलनि हन हुनका पूर्ण आश्वासन अखन तक नहि देलियनि हन। एहि दुआरे सब कैंडिडेट के की व्यू छनि ओ देखला के बाद हमहूँ सब ग्रामीण बैस कऽ एकटा डिसीजन लेब तऽ किनका एहि पद पर सुशोभित कयल जाय। यानी पहिने पूरा नीक जकाँ एनालिसिस करब तकर बाद जे छै से डिसीजन करबै। जी जी जरूर। हमर नाम सत्यजीत कुमार ठाकुर भेल। आ पेशा से की छै? हम तऽ छी ओना एखन पंडौल ब्लॉकमे। आ अहाँ सबके आब जे क्षेत्र अइ से पंचायतसँ नगर निगममे भेल, तऽ एहिमे कतेक अहाँ अग्री छी आ कतेक खुश छी? सब बात तऽ कहिए देलथि हन। अहाँ आबिते देरी कहलियै हम ग्रामीणमे बैसल छी, जेना ग्रामीण परिवेशमे छी। ई तऽ हमरा सबके सहीमे ग्रामीण परिवेशमे छलहुँ, लेकिन शहरके आब अहाँके कहैके चाही मोहल्लामे छी। लेकिन हाँ, आब मोहल्ला में कहबाक चाही मोहल्ला में, लेकिन चूंकि ई परिवेश ई रहन सहन बैसनाइ जे छै से अखनो ग्रामीणे जकाँ, तऽ ग्रामीण हमरा मुँह से निकल रहल है कि ग्रामीणे के ढाल चाल पर छै। हाँ, सही बात छै। आ पहिल बेर चुनाव भऽ रहल अइ आ पहिल बेर नगर निगम में गेलहुँ आ पहिल बेर अहाँ सबके जनता प्रत्यक्ष रूप से चुनै छथिन। एहि नगर परिषद के की हाल छै? अहूँ सब बहुत दूर मधुबनी से नहि छी, जानिते छियै आ कतेक भ्रष्टाचारी भेलै आ कतेक विकास भेलै, तऽ ओतऽ अप्रत्यक्ष रूपसँ एकटा ओहि पदके लेल चेयरमैनके चुनाव होइत छल, लेकिन नगर निगममे एलहुँ हँ तऽ प्रत्यक्ष रूपसँ जनताके अपॉर्चुनिटी बिहार सरकार देलखिन हेँ। केना देख रहल छियनि, केहन टाइपके ओहिपर नेता सुशोभित होबाक चाही? नेता तऽ सब चाहै छै जे पढ़ल लिखल बढ़िआँ सुयोग्य होइ, ओहिके लेल कहलथि हन। हमसब आदमी विचारि लै छी हिनका देखबै जे बढ़िआँ लीडिंग कऽ रहल छथिन, बढ़िआँ कैंडिडेट हमरा सबके बुझेता, ओहिपर विचार करबै। आ बहुत जगह जे समाज सेवी छथिन, समाजके सेवा करै छथिन, उएह टा ओहिपर सुयोग भऽ सकै छै। एखन तऽ बहुत तरहके आदमी बिजनेसमैनो जे छथि ओहो एखन जे समाज सेवा करै लए उत्पन्न भऽ गेला हँ, तऽ देख लै छियै हमसब केना की छै। यानी ने चुनाव एला पर सब समाज सेवी बनि जे भी भरता कि समाज के सेवा करता, ओतऽ स्थिति बतेतै, समय बतेतै। अहूँ सबके लागैत हैत पहिल बेर नगर निगममे जुड़लहुँ हेँ, ओहि पद पर जेथिन हमरा सबके जे जे विकास एगो शहरी क्षेत्रके होबाक चाही ओ भेटय। अच्छा, समस्याके पूछब इएह चर्चा पर चर्चामे जे पंचायती स्तरमे अहाँ सबके कोनो समस्याके फेस करऽ पड़ल? समस्या तऽ बहुत विभिन्न प्रकारके रहै छै। जे एकटा समस्याके निदान सरकारके द्वारा फंडके द्वारा होबाक चाही, आ ओ ई नहि जे घरके समस्या। नहि नहि, समस्या तऽ मेन सड़कके छलै, तऽ हमर सबके मतलब बहुत समस्या छलै सड़कके। लेकिन पिछला साल सड़क बनला से ठीक भऽ गेलै, पंचायते छलै। नाला सब बनल? हँ, नाला सब कहाँ कतौ बनल है, देख रहल छी एखन नाला नहि बनल अछि। एखन तऽ विभिन्न प्रकारके जेना मतलब प्रचारके कैसेट सब आबि रहल छै, तऽ कहै छथिन हम विभिन्न प्रकारके विकास करब। विकास, विकासे विकास, विकासशील, संघर्षशील, ईमानदार, कर्मठशील, कर्तव्यनिष्ठ, यानी जतेक निष्ठा जतेक शील लागल अछि। बस बस एखन केवल प्रचार में हमरा आगाँ देख सुनऽ में बड़ नीक लागैत बहुत सुंदर, बहुत सुंदर। लेकिन 9 तारीख कर जे छै से अहाँ सब एक दिन पहिले निर्णय करब। संभवतः, संभवतः। लीडिंग करथिन हुनके सबके हमसब सपोर्ट करबै। जे लीड हाँ, जे करथिन रहता। से। आ ई शंभुआर पंचायत छल।